सुन तोरा सब हमरा पैसा देने छ देने छियै। की प्रमाण है आँय? प्रमाण की है प्रमाण कुछो नहीं है कथी है प्रमाण का कुछो नहीं प्रमाण है प्रमाण कुछो नहीं पासपोर्ट के फोटोकॉपी है वीसा के फोटोकॉपी है कुछ प्रमाण है तोरा पास प्रमाण दिया प्रमाण जबरदस्ती कर प्रमाण सुन न सुन न बौआ सुन न आराम से फरिया लै छी फरिया लै छी सुन न फरिया लै छी फरिया प्रमाण दे प्रमाण देबा रे हमर सब कतऽ है बुढ़वा देखबो नहि करै छियै। हेलो, कतऽ छियै यौ? छोड़ा। हाँ काका, एने एने। हाँ काका, हाँ हाँ काका। तऽ देखऽ बौआ, जेठका तऽ बुराइए देलक। आब तू जाइ छह विदेश, नीकसँ रहिहा। हाँ भैया। बुझल ने? आ देखै छह बापो गरीब ह, खेती किसानी करे ह, दू पैसा केनाहितो कऽ उठिया कऽ तोरा पठा दै ह। नीकसँ जा कमैहा, काम काज कंपनीमे ठीके है। आब हल्का फल्का दुखो विपद रहतै तऽ हल्का सहि के काम करिहा, बुझल ने? हाँ तो। आ, लट नीकसँ रहिहा। बौआ। आ जइहा तो। जेठका जिका तू नहीं करिहे, कोनो कोर तकलीफो होतो तऽ सही लिहे आ पैसा कमा के अइहे, बुझली कि नहि? जेठका जिका उगता के नहीं अइहे बौआ तू। नहीं करबी बाबू, हाँ। कोनो टेंशन नहीं कर। ओहि हम दुआरे। जबै बढ़िया से कमेबै और हम टाइम पर सैलरी पठेबै। देखी केना की सबके नजर कऽ के तू देखबे केने छी, सब कुछ देख के जाइ छी, ओहि दुआरे तकलीफो होतो तऽ तकलीफो बर्दाश्त कर लिहे। हाँ, कोरोना के सीजन चले है, कनि मास्क उस्क लगा मास्क लगाए के जइहे, अपन सेफ्टी में रहिहे। सुरता उरता करे के कहे से कनि देखे के चलिहा। ठीक है। आ, ल तऽ। ठीक है तब। हाँ तऽ लऽ जा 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 जा, लऽ। नीक से जा। ल होते, ल ल ल, ठीक है, ल। ल बौआ, ल। नीक से जा। ला बाबू, तऽ हम जाइ छी। हाँ। हाँ तऽ ल ल तऽ ल। तू घरे के ख्याल रखे। हाँ तऽ ले बौआ, ले। हाँ भैया, तऽ बढ़िया से जे ले। होते होते, नीक से जा। टेंशन नहीं करियो। आ भैया के समझाइए। होते होते, ले ले ले। ठीक है, बढ़िया से काम करे। हम जाइ छी। ओके। कथी करू? फूलो कमाउ कि नहि कमाउ? एक तऽ छोटको गेलै से ओनिए गायब भऽ गेलै, अखनी तक एको गो रुपैओ नहि पठेलकै, एक साल भइयो गेलै। कथी करू? पैसावला है सेहो तगेदा पर तगेदा करे। हम कथी करू हम जे? हाँ हाँ, बोल, कथी कहै छै बोल। मने मने ढवा दो ना। कोन ढौआ? कतऽसँ दियौ ढौआ? लावा ना 1-2 हजार रुपया खाए पिए ले। 1-2 हजार रुपया खाइ ला कतऽसँ तोरा दियौ खाइ पिए ला रे? अपना हमरा खाइ ला ढौए नहि है, तोरा कतऽसँ दियौ रे? नहीं बुझला, साथी सब में पार्टी देबै। कथी के कहे पार्टी? हमर बर्थडे है, जन्मदिन के अथी छै, खुशहाली जे दिन जन्म नहीं ले उ दिन से। ए, तू जन्मल ही से दिन हुआ तोरा? हाँ। मतलब तोरा याद हो, हम बिसरि गेल छियै। लावा ना। कतऽसँ दियौ रे? देखा ना, दो ना गोजी से। नहि है ढौआ कौड़ी, कहै छु ने। दे हाँ ना हो। कहै छु नहि ढौआ कौड़ी, तू बात बुझै छी कि नहि बुझै छी? देबा तू ढवा के नहीं देबा? नहि देबो, नहि ढौआ। की बोला काका? कतऽसँ दियौ? हाँ बौआ। पैसा नहीं देलो काका, एक साल भऽ गेलो। बौआ, पैसा देबऽ। देख, जेठका गेलै से तऽ ओहने भैया गेला, छोटको एक साल से जाके अखनी तक एको गो रुपया नहि फंसे। ओ आराम पठेने जाए नहि। तो जेटकी नहीं तो पैसा बुरेबो कि छोटको? ए, हम पैसा नहीं बुरेबो बौआ। ब्याज कते चले पैसा के? हम से बुझै छी आ छोटका के एक साल भऽ गेलै, पैसा पठेनी नहि, हम कथी करियै? दऽ देबऽ पैसा। कहिया देबो पैसा का? एक साल भऽ भाई गेले छै, एक साल भऽ गेलै, भाइयो के कोन कथी पैसा छै, पठेतै तऽ दऽ देबो बौआ, तोरे एको गो रुपया नहि दऽ रखबऽ। देत की? एना नहीं करा, ई तोर इज्जत एना खराब होतो तो हम पैसा से तू बढ़िया बुझै आदमी छी, से हे। बढ़िया आदमी से रहा आ एना पैसा तू टाइम हे। बता दे हमरा कि तोहर हमरा काम- पैसा। तो वो कर से तू बाद में फिर पैसा दो। ए, कोन पैसा दियौ तोरा? हमरा बर्थडे है, साथी सब पार्टी। नहि है पैसा हमरा लग। पैसा देबो कि देखबो तू? नहि देबो पैसा। कथी देखबी? कथी कथी? देखबो तू? कथी एना तो देखबै? झगड़ा कला कर, झगड़ा कथी कला देखबै? कर छै। हमरा ले पैसा कौड़ी नहीं। बर्थडे है। तू सब झगड़ा करै छै, निमन लगिया गांव लक्ष्मी समाज बौआ में। हो। हाँ। तोरा तो मालूम है, तोरा सामने ही में महाजन से जी, पैसा जी। लेने रहिए। जी। जेठका तो ओने फंस के चले एले, छोटको के एक साल भ गेलै, अखनी तक हुआ ढौआ नहीं पठेने। हम कतऽ से दहने खाइ बजी छी? में हाथ। रे, कतऽ से दियौ दहने रे? बजी में तब ओकरा से बात करिए। कतऽ से दियौ? नहीं ढौआ हमरा वेटिंग में लग। छै। वेटिंग में फाइटिंग में जो हम नहीं जानै छियै से बात। नहीं हो बाबूजन, एना बस से हम नहि जानै छियै। हमरा सबके धिया पुता नहीं ओ भैया है। कथी कहब, हमर आँय? जन्मदिन है, बर्थडे छै, साथी सबके पार्टी दे के है, बाप के अरे। कहले पैसा दे। नहीं हो हमरा लग ढौआ समझ, हम नहीं बुझै छियै से बात। साथी भाई तू समझ, हम कहने छियौ साथी भाई रखै ला, तू समझ ग। तोर नहीं छौ साथी भाई सब? हमर साथी भाई, हमर साथी बैठा भाई के सिगरेट से फूकैत रहै छ। हाँ। ओ साथी भाई नहीं छै तोर? तो हमर साथी भाई, हमर साथी भाई ने, तोर साथी भाई के तू समझ ना। देखिए कथी कहब आब, देखिए बाप से एना से बात कर, कथी ओ ह? ज्यादा टाइम लगा पैसा के पैसा बौआ दे। तोर पैसा दऽ देबऽ। ला ला ठीक है ला। बुझला कि नहीं? तू पैसा के तोरा लाके साथ विश्वास हो, चिंता तोरा फिक्र विश्वास नहीं कर, हो। हम पैसा दऽ देबऽ। ला ला दहन ठीक एक बेर है। हाथ। नहीं है ढौआ। दहन एक बेर। हाँ, नहीं है ढौआ। नहीं देबऽ तू? नहीं है ढौआ हमरा। नहीं नहीं, तू हमरा मारै छी रे, शरम कर ने कनियो, सुन कनबे एक दिन, तोरा हम देखा दो। एक दिन कनबे जो हमरे लग जेबे तू, फेरो एक दिन कन के जो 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 जाइ छियै, जो कनबे तू एक दिन, जो ना कनबे, जो कनबे एक दिन। देखै छौ बाप जिंदगी में हम कहियो बेलता नहीं मारले छलियै, ई तो हमरा कोन हालत बना देलकै। सार अर्जेंट में कहै छली जो ना रे, सुतले रहिए, सुतले सैलरी मिलतो महीना महीना में, आ हमरा तऽ टेंशन भऽ गेलो की कहियो भैया। एक तऽ ऊपर से साला 6 महीना से पैसा नहीं दिया, ऊपर से घरे से माय बाप सब हरान करी हब कि पैसा पठो पैसा पठो। हमरा तऽ दिमाग खराब भऽ गेल। सार साला अर्जेंटवा के सार के पकड़बे आ आबै छै बेटा नेपाल, सार पकड़बो तऽ सार गर्दन लऽ के चीर देबो, सार के फाड़ि देबो। सार 2-2 लाख रुपया लै छै सार, हमरा बेलता मरबाबै छै सार। कहियो हम बेलता नहीं मारले छलियै भाई चो, सार के कहै छलियै भाई चो के बढ़िया कंपनी दिया, सार हमरा कंपनी में धोखा लगा देलक। सार के कंपनी में धोखा फंसा देलक, कहलकै जो ना महीना महीना में सैलरी है तो भैया 6 महीना से पैसा उसा कुछ ना देलक भैया। कथी कहियो, एक तो कर्जा वाला हटले बाप के मूड़ी पर चढ़ल है, हमर बड़का भैया मलेशिया गेली उहो डुबा देलकै कर्जा वाला। रोज अभी हमरा बाप के दूगो गारि बात करके जाई, कथी पैसा 6 महीना से लॉकडाउन है। देखै छौ भैया सार कही के ई अर्जेंटवा के बेटी के है सामान, सार के कहै छी अबै छी सार घरे रुक हम बताबै छी, सार खाइ गेली। सार अर्जेंट फंसा देलकै। कथी करे है दिन भर, एकटा तो ओनिए गेल है, एकटा घर में सेहो ने काम करे है। हेलो बाबा, हेलो हाँ बौआ, कथी ला कनै छै? अभी तऽ नहीं होते, बड़ काम कराबे। रे नहीं कुछ होते, हाँ काम में फंस गेल छी, बड़ काम कराबे, सार अर्जेंट फंसा देलको। रे जैसे तो अर्जेंट बड़ बढ़िया कल के काम में होइए, बोलू तोर बेटा सुइते के पैसा कमेता, उहे जाके फंस गेली काम में। और सैलरी उलरी कुछो नहीं दे कंपनी। नहीं कान, नहीं कान बेटा, नहीं कान, कथी करबी, बड़ तकलीफ हो। हम नहीं रहबो, हमरा घर बोलावा, बड़ काम कराबे, पैसा वैसा कुछ नहीं दे है, हम केना करके पठैया घरे पैसा, कुछ खाली पैसा पैसा करैत रहै छै। अरे कथी करबी अब, हाँ अर्जेंट तो बड़ फिसलवा फिसलवा बात नहीं चल। कथी बोला कल काने छ? भाई हम नहीं रहबो, हमरा बोलाला, सार अर्जेंट बचा देलको, सब दिन बेलचा मरबैत रहे, ला राख दो बिहान फोन करबो, हम नहीं रहबो, ला राख दै छियो। कतऽ गेलै अर्जेंट, चल न कनी देखी न कतऽ चल न है। चल न फोन कर ले, चल रख तो रख, चल तो देखी तो कतऽ है, चल तो। हाँ हेलो, ए उदित सर, कतऽ छी अपने? ए की कहै छी सर, बड़ व्यस्त रहै छी, मारे आदमी सब रहै छै उड़ान के लागि। एना करू ने, जे पैसा छलै ने से पैसा दऽ दियौ ने। हम अखनी अखनी चौपहरा पर छी, चौपहरा पर आउ ने। ओतऽ आउ। तऽ कथी करबै आब? अहूँके फ्लाइट होही वाला है। दियौ ने, अहाँके 1.5 लाख रुपया बाकी छलै ने, 1.5 लाख रुपया दऽ दियौ ने। 1.5 लाख दिअ? फ्लाइट कहिया करबऽ? फ्लाइट भऽ जेतै, टेंशन करा लै छह तू। आइ हो, एजेंट छ तू? हाँ, तू एजेंट छ? कथी भेलो तोरा? कते दिना भेलो तोरा से कह तो। देखा बाबू, ना अभी भेलो से कहो। कथी है, लॉकडाउन के सीजन है। कते दिना भेलो से कह। लॉकडाउन के सीजन है, अभी सब आदमी अभी टेंशन में, बुझला ने? ताहि दुआरे फ्लाइट होते, टेंशन नहीं लाना, तोर वीसा जल्दी झड़ते। एनी देख, काका छलै एकटा, ओकरा बेटाके पठेलियै तोरा सामने में देखल ने, तऽ ओहने पठा देबो, तोरो टेंशन नहीं ला। जे बाकी पैसा है दऽ दह, 1.5 लाख रुपया है, दऽ देबो तोरा। पैसे देलियै ये, लेकिन पठेबो ओकरा बेटा के पठा देलियै, एको बेर दूरा पर चढ़ि कऽ एलैया आ तू एला कऽ हमरा एले बात कहनी कह तू जाय के हा? जाइए के नहि छै तब ने हमरा। पठवा दह, तोरा पठा देबो, सीधा बात। हमरा लग टेटार बात नहीं होइ छै। हम तोरा सन सन बहुते आदमी देखने छियै, सन आदमी बहुते बाबू है हमरा उड़बे वाला आ जाय। पठेबो कहिया से कह ना। हो भाई। बैग रखो, बैग रखो। भाई, पठा देबो। मुश्किल है, बैग रखो। तू कते पैसा देने छ हमरा से कह। 2.5 लाख टका। तऽ फोन हमर 2 दिन से व्यस्त है। कथी करना छलै मोबाइल के? फोन मतलब ऑफ है। अच्छा। नमस्कार राजन साहब। हाँ, नमस्कार, नमस्कार। हाँ, कल फोन कतऽ अहाँके? फोन कतऽ अछि? फोन 2 दिन से स्विच ऑफ छै। स्विच ऑफ है? कहाँ से दिखाऊ तऽ मोबाइल। की भेल अहाँ सबके? कथी पैसा भेल? लिए बेर में स्विच ऑफ नहीं रहे। पैसा लिए बेर में तो बड़े फोन करिए, बोलू फीसा चलि एलै। अच्छा, एके दिन बैग रखो, बैग रखो, एके बैग दिन रखो। के टाइम दऽ कऽ पैसा लेलिए अखनी। अच्छा, ठीक छै काका। ठीक छै। काका, भेल की से कहू ने। भेल की, अहाँ हमर बचवा के पठेले विदेश में, जाके फंसि गेलै वही वो। फंसि गेलै? हाँ। कहै छलहुँ, हमरो पठबै वाला सुतले छलै। सुतले पैसा सुतले कमेतै। सुतले बोलू 60,000 के महीना कमेता। देख, एकटा बात तोरा सबके कहि दै छियै, पैसा तऽ देला आ ओहिमे तऽ कनि मनि पैसो नहि देला हमरा, तऽ ठीक है, नहि कोनो भारी बात। तऽ तोरा सबके बेटाके पठा देलियै, हिनको पठबै ला छियै, तऽ ई पैसाके मतलब ओलझोल केलकै, एकरा हम लेट कऽ देबै। एक साल भऽ गेलै, एक साल से एको रुपया ओकरा नहीं देने है के। हाँ, विदेश जाइ छलियै, मलेशिया जाइ छलियै। ए, सुन न, सुन अखन कहने न, छलै ए, हौ। सुन न, सुन न, सुन न, नहि जथा भाभी नहि बाज न। सुनै वाला बात सुनै वाला बात नहि। जथा भाभी नहि बाज। सुन, तोरा सब हमरा पैसा देने छ? देने छियै। की प्रमाण है? आँय? प्रमाण की है? प्रमाण कुछो नहीं है। कथी है प्रमाण का? कुछो नहीं। प्रमाण है? प्रमाण नहि कुछो छै नहीं। हौ। पासपोर्ट के फोटोकॉपी है? वीसा के फोटोकॉपी है? कुछ प्रमाण है तोरा पास? प्रमाण दिया। प्रमाण देखो, जबरदस्ती करबो। प्रमाण प्रमाण। सुन न, सुन न बौआ, सुन न, आराम से फरिया लै छी, फरिया लै छी, सुन न, फरिया लै छी, फरिया लै छी। प्रमाण दे। प्रमाण देबो। आइ रे, हमर सब प्रमाण चाहिए, मिल गया प्रमाण, मिल गया। माया तऽ बोला, बोला दे, बोला दे। पैसा लेके फोटो मोबाइल पैसा दिया नहीं, पैसा कर्जा लगा देने छियै तोरा। रिटर्न पैसा देबो ना? सबके Oh my God! अरे सार साहब, अरे मारले सार, तोरा सबके पेड़ फसेबो हम, तब न करी तू नहीं फसलियो तो एक बाप के बेटा ने सार सब हमरा मारले तू कहाँ सारा ये बहु खींच के देने चल, कपड़ा सब ले रहा गेल और बैगो लगल सार सब। ओ बाबू, नहीं करबे अर्जेंट दिन से।